प्रणाम। आइ हम एकटा नवका खिस्सा लऽ कऽ आयल छी जकर शीर्षक अछि बालकी खाल। तेनालीरामसँ राजा कृष्णदेव राय एकटा प्रश्न पूछलथि जे कहू हमर तरहत्थी पर केश किएक नहि अछि। तेनाली हँसैत बजलाह जे महाराज, अहाँ हमेशा दान दक्षिणा दैत रहै छी जाहिसँ हाथ अहाँके रगड़ाइत अछि आओर ओहिपर केश नहि भऽ पबैत अछि। ई उत्तर सुनिकऽ राजा कृष्णदेव राय संतुष्ट भेलाह, लेकिन तुरन्ते हुनकर मोनमे फेर एकटा नवका प्रश्न उत्पन्न भेलनि आओर ओ पुछलथि, अहाँके हाथ पर केश किएक नहि अछि से कहू। तेनाली बजलथि, महाराज, हमेशा हम अहाँसँ दान दक्षिणा लै छी आ दान दक्षिणा लै छी ताहिसँ हमरो हाथ रगड़ाइत अछि आर हमरो हाथ पर केस नहि भऽ पबैया। ई उत्तर सुनिकऽ राजा संतुष्ट भेला, किन्तु ओ एतेक आसानीसँ मानऽवला नहि छलाह। ओ एकटा फेर प्रश्न पुछलथि तेनालीसँ, अच्छा आब हमरा ई कहू, दरबारी सबके हाथमे केस किया नहि छनि, हुनका सबके नहि हुअके की कारण? तेनालीराम कहलथि, महाराज, जखन अहाँ हमरा दान दक्षिणा दै छी तखन ई सब ईर्ष्या द्वेषसँ अपन हाथ मलैत रहै छथि आ हाथ जे मलैत रहै छथि ताहिसँ हिनको सबके तरहत्थी पर केस नहि भऽ पबै छनि। ई उत्तर सुनिकऽ राजा कृष्णदेव राय ठहाका मारिकऽ हँसऽ लगलथि आर दरबारी सबके मुँह उतरि गेलनि। धन्यवाद। अपन भाषा के प्रोत्साहित करय के लेल एकरा लाइक, शेयर और सब्सक्राइब अवश्य करू।